हो जाए शुरू स्टार्ट। नीक काजमे तऽ बाधा होइते छै, तैँ बीचमे व्यवधान भऽ गेल। लिखलाके के मेटतै, लेकिन हमहूँ एहन जिद्दी जे बिना सुनेने छोड़ब नहि, तैँ पुनः प्रारम्भ कऽ रहल छी। अपन मिथिला जगदम्बा केर जननी मिथिला, जगदम्बा केर जननी मिथिला, सबहक जे मुक्तिक धाम, शंकर केर अवतार भूमि, शंकर के अवतार भूमि, कीर्ति जिनकर गावे वेद पुराण। जगदम्बा केर जननी मिथिला, सबहक जे मुक्तिक धाम, शंकर केर अवतार भूमि, कीर्ति जिनकर गावे वेद पुराण। मंडन वाचस्पति सँ मंडित मिथिला, मंडन वाचस्पति सँ मंडित मिथिला, धर्म न्याय केर प्रत्यक्ष प्रमाण। मंडन वाचस्पति सँ मंडित मिथिला, धर्म न्याय केर प्रत्यक्ष प्रमाण। गौतम कपिल गंगेशक धरणी, गौतम कपिल गंगेशक धरणी, विद्या केर वैभव सँ बनल महान, विद्या केर वैभव सँ बनल महान। हयो मंडन वाचस्पति सँ मंडित मिथिला, धर्म न्याय केर प्रत्यक्ष प्रमाण। गौतम कपिल गंगेशक धरणी, विद्या केर वैभव सँ बनल महान। गंगा गंडक कोशी कमला, गंडा गंगा गंडक कोशी कमला, पैर पका पखारथि आठो याम। गंगा गंडक कोशी कमला, पैर पखारथि आठो याम। आम लताम आ कटहर केरा, आम लताम आ कटहर केला, लुधकल लीची गामे गाम, लुधकल लीची गामे गाम। गंगा गंडक कोसी कमला, पैर पखारथि आठो याम। आम लताम आ कटहर केरा, लुधकल लीची गामे गाम। हयो काली दुर्गा शक्ति भवानी, काली दुर्गा शक्ति भवानी, गौरीक घर घर गीत। काली दुर्गा शक्ति भवानी, गौरीक घर घर गीत जतय। ध्वजा हनुमानक नित फहरे, ध्वजा हनुमानक नित फहरे, नीपल दलान एहन भेटत कतय। काली दुर्गा शक्ति भवानी, गौरी घर घर गीत जतय। ध्वजा हनुमानक नित फहरे, नीपल दलान एहन भेटत कतय। सोहर समदन प्रीति पराती, सोहर समदन प्रीति पराती, कजरी सम्मर सन सुन्नर गीत। सोहर समुदन समदन प्रीति पराती, कजरी सम्मर सन सुन्नर गीत। 12 मासा आ मलार नचारी, 12 मासा आ मलार नचारी, मैया दादी गाबि सिखाबति गीत, मैया दादी गाबि सिखाबति गीत। सोहर समुदन प्रीत पराती, सोहर समुदन प्रीति पराती, कजरी सम्मर सन सुन्नर गीत। 12 मासा आ मलार नचारी, मैया दादी गाबि सिखाबति गीत। गामक फकरा नीति सिखाबे, हयौ गामक फकरा नीति सिखाबे, कहबी कराबे जिनगीक ज्ञान। गामक फकरा नीति सिखाबे, कहबी कराबे जिनगीक ज्ञान। मिथिला सन नहीं धरती दोसर, मिथिला सन नहीं धरती दोसर, जुन बिसरी से राखी ध्यान, जुन बिसरी से राखी ध्यान। गामक फकरा नीति सिखाबे, कहबी कराबे जिनगीक ज्ञान। मिथिला सन नहीं धरती दोसर, जुन बिसरी से राखी ध्यान। दही चूड़ा तरुआ भरुआ, दही चूड़ा तरुआ भरुआ, तिलकोरक नित लगे सचार। दही चूड़ा तरुआ भरुआ, तिलकोरक नित लगे सचार। पान मखान सो आगत भागत, पान मखान सो आगत भागत, कतय देखब ई मधुर व्यवहार, कतय देखब ई मधुर व्यवहार। व्यवहारे जकर प्रमाण हुए, व्यवहारे जकर प्रमाण हुए आ दैनिक बोली धर्म प्रमाण। व्यवहारे जकर प्रमाण हुए आ दैनिक बोली धर्म प्रमाण, ओहि मिथिला केर गौरव बाँचे, ओहि मिथिला केर गौरव बाँचे। सोचू भेटत कोना फेर सम्मान, सोचू भेटत कोना फेर सम्मान। अयो व्यवहारे जकर प्रमाण हुए, व्यवहारे जकर प्रमाण हुए आ दैनिक बोली धर्मक प्रमाण, ओहि मिथिला केर गौरव बाँचे। सोचू भेटत कोना फेर सम्मान, सोचू कोना भेटत सम्मान। एहिके संगे अपन मिथिलाक ई भक्ति गीतक संग काव्यके समापन कऽ रहल छी। यदि नीक लागल तऽ हम फेर सुना देब एकटा। कविके तऽ होइ छै जे केओ आओर सुनाय, लेकिन अत्यंत छोट एकटा हम आओर सुनाबऽ चाहै छी जे अहाँ सबके रुचिकर लागत, किया तऽ प्रशंसा अलग बात छै, लेकिन किछु एहन तरहके आनंद विहार जे हमरा सबक नित्य कार्य अछि, ताहि हिसाबसँ एकटा शीर्षक अछि ब्रह्माक अभिशाप। ब्रह्माक अभिशाप शीर्षक अछि, कने ध्यानसँ एकरा सुनल जाउ। हालांकि कविता तऽ बहुत लम्बा अछि, तकरा हम अत्यंत संक्षिप्त कऽ देलियै, सुना रहल छी। ब्रह्मा लगला मनुख बनाबे, ब्रह्मा लगला मनुख बनाबे, बीच मिलन भांग। ब्रह्मा लगला मनुख बनाबे, बीच में पीलन भांग। पति तेहन तेज छल तुरत ही चढ़ल आशा भांग। ब्रह्मा लगला बनाबे, बीच में पीलन भांग, आ पति एहन तेज छल बुझू तुरत ही नार ढल से मांग। शिव जी के तांडव नृत्य जका, शिव के तांडव नृत्य जका करे लगला ओ भांगड़ा नाच, बोली उठल ब्रह्मलोक में सभा। शिव जी के तांडव नृत्य जका करे लगला ओ भांगड़ा नाच, डोलि उठल ब्रह्मलोक में सबटा, उल्टे पलटे लागल सब गाछ। नशा तरंग में की क गेला, नशा तरंग में की क गेला, नहीं किछु रहलनि हुनका होश। नशा तरंग में की क गेला, नहीं किछु रहलनि हुनका होश। बड़ी काल पर आँखि खुजल त, बड़ी काल पर आँखि खुजल त, गिनले लगला, गिनबे लगला भांगहि में सब दोष। नशा तरंग में की क गेला, नहीं किछु रहलनि हुनका होश। बड़ी काल पर आँखि खुजल त गिनबे लगला भांगहि में सब दोष। भेलनि बड़का अनर्थ ब्रह्मा सँ, भेलनि बड़का अनर्थ ब्रह्मा सँ, सब समान मिजहर भए गेल। सृष्टि बनबैके लेल जे, संसार बनबैके लेल जे सब सामान इकट्ठा केने रहथि, से भांगक नशामे पता नहि चललनि, सब मिल गेल। भेलनि अनर्थ बड़का ब्रह्मासँ, सब समान मिजहर भए गेल। कोन वस्तु छल ककरा ले राखल, कोन वस्तु छल ककरा ले राखल, नहि ठकान सब मिल की बनि गेल। विषधर गढ़वा ले विष छल राखल, विषधर गढ़वा ले विष छल राखल, मनुखक माथ में देवा ले बुद्धिक तेज। विषधर गढ़वा ले विष छल राखल, मनुखक माथ में देवा ले बुद्धिक तेज। भर लो बर्तन ओ फुट के बूझू, विष संग मिझरा भेल और तेज, विष संग मिझरा भेल और तेज। ईर्ष्या द्वेष निंदा ओ झगड़ा, ईर्ष्या द्वेष निंदा ओ झगड़ा, सब समान गपट भए गेल। ईर्ष्या द्वेष निंदा ओ झगड़ा, सब समान गजपट भए गेल। जे छल चुगली अलसीम अनसी मनसी, जे छल चुगली अनसी मनसी, विषमे मिल सब एक बट भेल, विषमे एक बट भेल। भांगक नशा में रहलन ठेकान नहि, भांगक भांगक नशा में रहलन ठेकान नहि, मनुख माटि के विष मिला। भांगक नशा में रहलन ठेकान नहि, मनुखक माटि के विष मिला। गहुमन के ममोई अतरी बनाओ, गहुमन के ममोई बना अतरियो मोन मोन मे बिरनी के छता झाड़ी देला। भांग नशा मे हलन ठेकान नहि, मुखक माटि के विष सँ सानि लेला। गहुमन के ममोरी बना अतियो मोन मे बिरनी छता झाड़ी देला। भीषण कृत्य अपन ई देखतहि ब्रह्मा, भीषण कृत्य अपन ई देखतहि ब्रह्मा सकपका चारू ओ बारि देला। किन्तु कर्ता की जाबत चेत होइन, किन्तु कर्ता की जाबत चेत होइन ताबत तात प्राण मनुख मे दक्ष भेला। सजीव होइते लागल बोकियाबे ब्रह्मा के, जहाँ प्राण पड़लनि मनुख मनुख अपन रूप देखबाना चालू ब्रह्मा। सजीव होइते लागल बोकियाबे ब्रह्मा के, औ बूढ़ी अहाँ अपना बुधियार बुझै छी। सजीव होइते लागल बोकियाबे ब्रह्मा के, औ बूढ़ी अहाँ अपना के बुधियार बुझै छी। अपने चारिटा मुँह राखि लेलहुँ, हमरा एकटा दऽ होशियार बनै छी। चारिटा मुँह नेने की हैत, की हैत अहाँके एकेटा सँ आयब ततेक। चारिटा मुँह नेने हैत की हैत अहाँके एकेटा सँ हम चिचियाब ततेक। मुँह बंद भऽ जायत अपनहि। चारिटा मुँह नेने की हैत अहाँके एकेटा सँ हम चिचियाब ततेक। चारू मुँह बंद भऽ जायत अपनहि, सठि जायत कबल की केलहुँ जते। ई बूढ़ी कहाँ के कही मनुख ओ, ई बूढ़ी कहाँ के कही मनुख ओ लागल पिहकारी तेहन देवे। हाथक कुच्ची छोड़ि परोला ब्रह्मा, हाथक कुच्ची छोड़ि परोला ब्रह्मा। बाप बाप के कहुना जान बचे, बाप बाप के कहुना जान बचे। भाग जाबत ओ, भाग जाबत ओ घर में पहुँचत, हाफत दौपत कहुना गाम गेला। पत्नी लग जा, पत्नी लग जा माथ फोड़ि कहबे लगला, आब की कहू से हमरा बतिया। ब्रह्मानी देखि एना ब्रह्मा के, ब्रह्मानी देखि एना ब्रह्मा के पुछलनि किया एते घबरायल छी। ब्रह्मानी देखि एना ब्रह्मा के पुछलनि किया एते घबरायल छी। जगन्नियंता, जगन नियंता अहीं बनल छी, तैयो एकरा सँ एना घबरायल छी। अपन कमंडल बिसरि गेलहुँ की, अपन कमंडल बिसरि गेलहुँ की। पानि पानि लऽ जड़ि के श्राप दियौन, अपने मे झगड़ैत रहैत सदिखन, फेर न आबे कहियो से कहियौन, फेर न आबे कहियो से कहियौन। कहलनि ब्रह्मा ओहि मंत्र के, कहलन ब्रह्मा ओहि मनुख के सीधे जा तू भूतल पर चली जा, सीधे तू भूतल पर चली जा। जिनका श्राप पापी ब्रह्मा सो तक नहीं, श्राप पापी तक ब्रह्मा तक नहीं। मनुख मरते में आबि गेला, पुना जान बचा के ब्रह्मा।